मम्मी छियै, कोन ठेकान हमर छाह लागि गेल होतै। आगे कहियो एना में मुंह देखने छै? हाँ ये भोरे भोरे देखै छियै। गे खटाउं सन के मुंह लोग ही मौगी के आ कहै है हमरा पकेल गए गए। धन्यवाद दही ओहि मरद सबके जे केना कह खटाउस मुँह वाली के घर ने रखने। ये हाँ ये हमर बड़ाई करै छी कि बुराई करै छियै? गे बड़ाई करै छी। हाँ वो मरद होते ना अब वही जन्म में कहते भगवान से लड़ते जे केना खटाउस मुँह वाली चाहिए हमरा। गई दैया गई। ये हाँ ये खटाउस माने सुंदर होई है। बड्ड सुंदर। कनिका मुँह जे चिरा जीतो तो बकरी बच्चा पूरे मुँह ने चलि जीतो। बैठो या ये तब हम आब आरो खूबसूरत लगबे न। बड्ड सुंदर लगबे ओहुना लगै छै। सुन ना आइए जो हाँ आ चिरान मशीन में जाके मुँह चिरवा ली। हाँ ये बर्नी कटिया देलिए आइए जाके हम चिरा लेबै। गए तो बैठ ना कोइला दिमाग खाइ छै। ये यहाँ हमरा बड़ पसंद पड़ै छी। बियाह कर ले। अच्छा वो हफ्ते दिन हमार जोड़ गेलै गए गए सुखल ही टटल ही झरकल ही सब बियाह करू। तोरा बड़ पसंद करू तो संतरा तो बैठ कनिका सोहर पर ध्यान दही तो बैठ होतै हैं। हाँ डांस कर। हाँ अरे बाबा बनाऊ बजै बाबा बनाऊ बजै कुसुमा से भैया भैया बना के सारा नहीं रे। बाबा बनाऊ बजै कुसुमा से भैया भैया बना के सारा नहीं रे। लाला नार सहिया बन रे बजै लाली रे पटो लासे पैहारा हमा धनी नहीं हारा जय हे। लाला नार सहिया बन रे बजै लाली रे पटो लासे पैहारा हमा धनी नहीं हारा जय। गे सखी गे एनिया ना कथे ये देखी ना बच्चा के नाक कते ठार है गए। ये गरहल लगे। हाँ बड़की मम्मी पकेल है। गए सुखलैया पहले नाक झाड़ के आग तखनी से सुर सुर मुर मुर कइने है। आइए देख लेलिए केना ने देखते गए अका नाक में लगे है जेना ढोरिया सांप पोसि के छतर काटने रह। नाक के बचा कर राख कहीं बच्चा नमहर भेलो ना तो फोफा समझ के कुरकुरा जत। के माय के ये हमर घर वाला तो कहै है तोहर नाक तो पत्ती जका हौ। त तोहर घर वाला के हो तो मोतिया बिन पकड़ लेने। अहाँके ओकर नाक बत्ती जका एकर घर वाला देख लेलकै आ लोल जे है घोड़ा जका ही केने है से नहीं देखलकै। आई हमर लोल घोड़ा जका है। हाँ बड़ चिकन बैठ जोंक कोही के नमरबै लोल के बैठो या बैठे। कहि दै छियै ओकरा सुनरताई के बड़ दावा है ओते बड़ाई नहीं कर बच्चा के जेहन है ठीक है नहीं करबो आप। आगे एहन मुँह ठोर पर नहिरा ससुरा अनजान हो कि नहीं है? नहिरा ससुरा हाँ बाप महतारी अबै है ये। हाँ हमरा नहिरा से सब कोई अबै है मगर हम नहीं जाइ छियै। बुझलही ककरा नहिरा पर नहीं रहे है माँ अथी गए ई नहिरा नहीं जाइ। एहन एहन बेटी जे होतौ लोक के तऽ की करतौ जेना नाक के पोटा झाड़ि कऽ फेंक देला आ ओ नहि टोका नहि तकला तेहने नंगटीनी बेटी के लोक ओरिया देश बियाह कऽ दै है ओ नहि टोका नहि मतारि बाप जाइ। तब ना बेटी सब कहै है अरे रोई रोई भीजै चुनरिया नैहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजै चुनरवा नैहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरवा नैहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरवा नैहरवा से कोई नहीं आवे। कोई नहीं आवे है कोई नहीं आवे। कोई नहीं आवे कोई नहीं आवे। कोई नहीं आवे है कोई नहीं आवे। कोई नहीं आवे कोई नहीं आवे। चुनरवा नैहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरवा नैहरवा से कोई नहीं आवे। सखी गए के बच्चा मुंह दी दलकाउ गे। हाँ, बड़की मम्मी पगेल है। छिया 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 जब केहन लबरी छै गए गए हम कहलिए सुनरताई के दावा है धोची के, ये धोची देखी बच्चा मुँह लगते हैं बड़की मम्मी पगेल है के बड़ गुणगर छै तो। ये धोखा से बजा गेलिए। केना धोखा से बचेलो, हमरा तो इहे बात सही बुझाइया नहीं। ये अगे आ कहूं बच्चा जे हेक दी तू तब बड़की मम्मी पगेल है। ये नहीं सुन पलिए, ये घरा नहीं करू ना गा तो बैठता शुरुआ से बुझे छलिए धोचनिया के दिमागे न है एको रति गे बाजा के साफे ढंग ना है गई। एकरा से बातें नहीं कर, कखन तो फंसा के मार खिया देतो। हमरा ना तोरे फंसा तो बड़ पसंद छी का दो चुप ना आ गया। सास ससुर कत गेल हो, कोई नहीं हो घर में। सास ससुर? हां ये हां हमर सास गेल है नैहरा आ ससुर गेल है ससुरा। वाले वाले जकर एते गुणगर पुतहु रहते तो कौन बुढ़वा बुढ़िया के बास होते गए। हे गई अब केकरा से बतिये गए, कोई नहीं है घर में। हमरा से बतिया एगो बात कहता, तोरा घर में कोई मर्द मानुख हो कि नहीं हो? कि माय के मर्द? हाँ हाँ ये के ये हमरा घर में जेहन मर्द है। हाँ तेहन मर्द यहाँ बापो जिंदगी में नहीं होबे देखने। कैला तो ईटा अपने से अपने कपार फोड़ के मरि जाइ छियै। कैला ये फोड़े के जरूरी नहीं है, कैला वह फोड़ देता है। हाँ ये की कहू बोला ना ये हमरा घर के मर्द है। हाँ से मर्द है। आगा कौन मर्द रही है मर्द? एकरा घर के मर्द बोला ना। ये यहाँ तो हमर बाते नहीं पकड़लिए। गई टटली पकड़ा वाला बात तो बोल, हम पकड़ै छी। ये हमरा घर के मर्द है। हाँ से मर्द है मर्द। ये त केकरा घर के मर्द बरद रहे है बरद। कहल कहीं के गए बुझली हो तोरा घर के जो मर्द हो ना तो स्पेशल मर्द हो तो बजा ना। आ ये पिता गेलिए। नहीं नहीं हंसते खेलते कहलियो बोला मना ले साई हूं। देख एहन बात नहीं बाज, हमरा कपार खराब है भ गेल। ये यहाँ के खुशी हमरा बड़े निक लगे है। त बोला ना बोला ना कौन मर्द हो। हाँ बजा दो बजा हो तो ये बजा दै छी। मर्दा मर्दी बात कर, ओकरा संगे बात कर फंसा नहीं। ये बेलवा के पप्पा छियै। ये बेलवा के बेलवा कही है। ये बेलवा के पप्पा छियै। ये एते सुंदर बच्चा के नाम बेलवा के नाम धोते नहीं कहता। ये मुंह गई मसरुआ कत चल गेलै। तोहर नाम केना? ये बेलवा के पप्पा छियै। ये हां ये बेलवा के काकी। ये कत छियै? या यत्ता छियै। ये याद गए दैया गए दै बरा दै। देखियो हमरा घर के मर्द के एहन मर्द देखने छलियै। तोरा तो कहले ने भेल हमरा सबके घर में रहते कहते हमरा घर के मर्द मर्द ही गए। वास्तव में एकरा घर के मर्द है से मर्द है ये गन के पांचे बीता है। बेसी भ गेलै, हम तो अढ़ाइये बीता जोड़ने छलियै। ओतबे नहीं एकर बॉडी आशीष पैक सब देखियो ना। गए दैया गए दैया देखा दी गए गए कते जुआइल मरद एकरा घर में है गए सिरा गेल है बाजार खसुआ। देखिया गे माय गे माय गे दीदी गे दीदी गे बुझाइ है क्या ना जना मकई के बैल में दाना बोंगरिया गेलै। हाँ बड़ा कसगर मरद छह। तोरा नहीं बुझाइ है? बुझाइया मतलब तोही एहि घर के मरद छह। तो तोरा की बुझाइ है? नहीं छियै सेहे पूछै छियै तो छह मरद? हाँ हम ही छियै मरद। ये तब बेलवा के पप्पा कहलकै तोरा बियाह दान भऽ गेल है? बेलवा तोहर बेटा है? हाँ हैं गई दिया गई कनिया तोरे है नहीं तोहर है गई गई वो ल जकाँ बजै है हमर कनिया कैला रहतै गई अब ले दू दू टा के सम्हार तो बेसी जोर हिसाब नहीं कर सही बात कहै छियै तोहर कनिया नहीं है हमर कनिया नहीं है तऽ कथी ओकर कनिया है ए बाजा ना लाज कथी के हाँ हमरे कनिया है तोहर हाँ गई गई ओकरा बच्चा है एकर जनमल नहीं बुझाइए कोनो एंगल से नहीं बुझाई तक एगो बात कहता है शपथ खुआ के कहै छियै मजाक नहीं करिया हम नहीं करबे कहा ओ बच्चा तोरे जनमल है नहीं तोहर बुझाई है ओय my गई आ गे काल है गई नहीं पहले तू कह तू कही आबि के कांड कर देलही बेसी हमरा दिमाग नहीं खो है तोरा लाज होइया तोहर जनमल है कि नहीं है से कह जब कनिया हमर है तो बच्चा के कर रहते हमरे रहते ना ओ बाबू ओ महावीर जी ओ बजरंग वाली ओ गोर लगै छिया हे बच्चा के बाव के छाह नहीं लागऽ दिया कैला है तोरा पर जेते तऽ पूरा शहर घाट में लोग के धिया पुता के ठेस लगतै एना एना हाँ लगते ठेस ओकरा सबके आ दिक्कत भऽ गेल तोरा दिक्कत के बात नहीं मतार पर जते तऽ 5 हाथ के रह तऽ पापो पर जेते तऽ 3 हाथ के रहते इतना कहीं ये हाँ तही दुआरे तऽ कहलियै हमरा पर चलि जेतै तऽ ठीक रहतै तो तो चुप्पे रह गिरगिटी जनमल तो बैठैया एगो बात सुन त कहा ना तोहर भौजाई के बोल सन के बोली हमरा नहीं पसंद है ओकरा नहिरा सही में जाय ही कि नहीं जाय से हमरा कहि दा बचेते तब ना जेतै वएह सुनलिहे ना हाँ, सोचै सुनलियै। छलियै नहीं बजैते एकरा तब ना एहने एहने के भौजाई कहै है अरे हम नाना नदिया बोलबै मोरी बाल अरे हम नैना नदिया बोलबै मोरे बालमा हम ना गलफुलिया बोलबै मोरी बाल अरे हम नै गलफुलिया बोलबै मोरे बालमा हम ना कर झुमरी बोलबै मोरी बाल अरे हम नै कर झुमरी बोलबै मोरे बालमा हम ना सुखलहिया बोलबै मोरी बाल अरे हम नै सुखलहिया बोलबै मोरे बालमा क्या सखी हाँ सखी गई ओकर भौजाई इहो बात कहते ना कोन बात शहर घाट में सेहो बड़का मेला लगै है बाजार बाजार हाँ शहर घाट बाजार से आदि गुड़ मंगवाया शहर घाट से आदि गुड़ मंगवाया शहर घाट बाजार से आदि गुड़ मंगवाया शहर घाट बाजार से आदि गुड़ मंगवाया डगरिन बोलाया बनार कटवाया अरे डगरिन बोलाया बनार कटवाया डगरिन बोलाया बनार कटवाया अरे डगरिन बजाया बनार कटवाया तैं कुलछनी बोलबै मोरी बाल अरे तैं कुलक्षणी बोलबै मोरे बालमा हम नाना नदिया बोलबै मोरी बाल अरे हम नैना नदिया बोलबै मोरे बालमा ए धक्का दै छह लाज नहीं होइ है धोखो सँ डाँर सँ जे लगता तऽ उड़ि जेबा साइडे भऽ के रह एने सुन कहा